मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना चैनल मैथिलीक स्नेहीक माध्यमसँ अहाँ सभक समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। जनतब देने छी जे एखन कक्षा 12वींके जे पाठ्यपुस्तक छै तिलकोर, एहि तिलकोरमे सँ जे छै से नीक नीक जे कथा सब होइ छै ओ कथा सब एहिमे समाहित छै। ओ कथा सब अहाँ सभक समक्ष हम राखि रहल छी। उद्देश्य एके गो अछि जे एक पंथ दुइ काज, अहाँ सबके लेल जे छै से स्वस्थ मनोरञ्जन आ परीक्षार्थीके लेल मनोरञ्जनके सङ्ग सङ्ग परीक्षोपयोगी ई सब कड़ी छै। तऽ ओकरा ई कहि सकै छियै जे परीक्षामे जे छै से सहायता सेहो पहुँचेतनि परीक्षार्थी सबके। ताहि लए कऽ सब गोटाके एके गो बात कहब, एहि सब रचनाके कनि पलखतिमे सुनल करियौ। तऽ आइ जे ई रचना हम तिलकोरमे सँ देख सकै छियै, ई पाठ्यपुस्तक तिलकोर भेल। एहि तिलकोरमे सँ जे आइ हम रचना राखि रहल छी, एहि रचनाके रचनाकार छथि ललित जी। ललित नाम छियनि हिनकर। हिनकर पूरा नाम छियनि ललितेश मिश्र। जन्म हिनकर 6 अप्रैल 1932 ईस्वी, हँ, आ जन्मस्थान हिनकर भेलनि बसैठ, चानपुरा, मधुबनी। बसैठा छै, बसैठ कहियौ, बसैठा कहियौ, चाँदपुरा, ई मधुबनीमे हिनकर जन्म भेलनि, चाँदपुरामे। चाँदपुरा एकटा गाँव छै। बसैठ राजकमल चौधरी जीके सासुर कहि सकै छियै, हुनकर गाँव भेलनि। निधन हिनकर 14 अप्रैल 1983 ईस्वीके भऽ गेलनि। स्नातक छलाह। किछु दिन सरस्वती इसकुल एम एल एकेडमीमे जे छै से शिक्षणवला काज सब केलखिन। तदुपरान्त बिहार प्रशासनिक सेवामे ई आबि गेलखिन। हिनकर कृति प्रतिनिधि कथा संग्रह आ पृथ्वी पुत्र उपन्यास छनि। मैथिलीमे तऽ मातृभाषाके लेल समर्पित व्यक्ति छलाह ललित ललित जी। तऽ ललित बाबूके ई एकटा आइ हिनकर हम ललित जीके रचना राखि रहल छी, जेकि एहि तिलकोरमे छै। एहि रचनाके शीर्षक छियै ओवरलोड। ओवरलोड। तऽ लेल जाउ आजुक ई रचना। ओहिसँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनल पर, सब्सक्राइब नहि केने छी तऽ चैनल सब्सक्राइब कऽ लिअ। लेल जाउ आजुक ई रचना, ओवरलोड। जलखैक छिपली टेबुल पर राखि दीनानाथ के अपना अपन वर्दीमे ठेहियाल सन देख शीला बाजल, कपड़ो बदलब कि एहिना जलखै करब? ओह, फेर ड्यूटी पर जाय पड़त, कहि दीनानाथ छिपली के सुविधाजनक दूरी पर खींच खाय लगला। फेर ड्यूटी पर जाय पड़तनि, ताहि लए कऽ वर्दी नहि उतारलखिन। उपरागक स्वरे शीला बाजली, एक भोरक गेल से एखन आयल छी आ फेरो आयब। बारहनि झाँटी एहि ड्यूटीके, नेहाल आ सनाथ होइत होयत लोक जान दऽ कऽ। शीला दिस ताकि एक बेर ठोर पर मुस्कीक लहरि आनि दीनानाथ अपन भाकुर सनक गलफरमे तारम तोड़ परोठाक टुकड़ीके माछक झोरमे बोरि-बोरि कऽ कोचऽ लगला। खाइत खाइत शीला दिस तकलनि। गरम भारसँ गर्भ भारसँ अलस शिथल शिथिल अंग, मुँहक गोराइ पिरौंस जकाँ बेडौल आकृति भेल। फेर पुछलथिन, रामू नहि आयल अछि की? गेल होयत कॉलेजसँ मैच तैच खेलऽ, काल्हि फीस लगतै। आ शंभू? 72 भऽ गेल। स्कूलसँ आबि हल्ला करऽ लागल जे पाइ दे, सिनेमा जायब। एकदम दूर भऽ गेल यऽ। आइए कोनदन चन्दा 2 टाका दऽ अयलैए, रुसि कऽ पड़ा गेल, जलखैयो नहि केलक अछि। मुँहक कर घोँटि दीनानाथ फेर जिज्ञासा केलथिन, आ कान्ताक मोन केहन छनि? टेम्परेचर नेने रहियै? किंचित निराश स्वरे शीला बजली, हँ, बेरियामे 101 रहै। मियादी छै। फेर गिलासक पानि एके साँसे पीबि खाली गिलास शीला दिस घुसका देलनि। आशय बुझि शीला गिलास लऽ बाहर चल गेली। साँझुक गुमसुम आकाश एकटा विचित्र प्रकारक चुप्पीसँ भरल छल। ने चन्द्र, ने सूर्य, ने तारा, ने मेघ, ने बसात, ने रंग, मात्र एक मैलछौन प्रसार जे आगाँ जा पैघ-पैघ मकानक कामदार मुरेरक पाछाँ नुका रहल छल। ता शीला गिलासमे पानि नेने उपस्थित भेली। ओकरा हाथसँ गिलास लैत दीनानाथ पुछलथिन, हँ, आ बिस्सू तऽ इंटरव्यूमे गेल छल आइ, की किछु कहितो छल? की जानऽ गेलियै, स्वरमे उपेक्षा आनि शीला बजली। हुनकर गप्पक अर्थ नहि लगैए। पानि पीबि किंचित सहानुभूतिक स्वरे दीनानाथ बजला, बेकार अछि एखन, बेकार अछि एखन। आइ भगवानक कृपासँ नौकरी लागि जाओ तऽ सभटा समाजवादी दर्शन मगजसँ हँ नगरी सुटकन्त जात खरही भऽ जेतैक। नोकरी होइते देरी सभके ई सभ बात निकलि जायत। जेबीसँ कैप्स्टनक डिब्बा बाहर कऽ एकटा सिगरेट सुनगा दीनानाथ सिंह दरोगा पुनः एक बेर अपना अपन गरुहारि गरुहारि पत्नीकेँ बेडौल आकृति दिस तकलनि। शीला अपन लज्जत लज्जानत लज्जानत आँखि कुर्सीक पौआ पर स्थिर कऽ देलक। दीनानाथकेँ कोनो खास खुशी कहाँ भेलनि, मिसियो भरि नहि। एहिसँ पहिनहुँ ने एही अन्दाजमे चारि बेर ओ माय बनल रहथि, ई तँ पाँचम प्रयत्न रहनि। दीनानाथ अपन पैघ परिवारक एकमात्र सोंगर रहथि। एकटा बूढ़ माय, तीनटा कंटिरबा, जेठ जेठ जन I S C मे पढ़ैत, माझिल दसम आ सभसँ छोट पाँचमे पढ़ैत। हँ, समर्थ बेटी, बेटीक बियाहक चिन्ता जतेक कोनो धर्मनिष्ठ राजपूतकेँ होमक चाही ताहिसँ कौड़ियो कम दीनानाथकेँ अपन दुलारू कान्ता कान्ताकेँ नहि रहनि। अलावे एकर छोट भाय विश्वनाथक भार जे बी कॉम आ बेकार दुनू छल, ताहू पर ई महगी आ उपकारक उपरका आमदनी दिन दिन पर दिन कमे भेल जानि। खर्चक अभ्यस्त हाथ, खायल पियल देह, आमदनी हुनकर जड़कालाक ओहि छोटकिनमी सीरम जकाँ रहनि जाहिसँ एम्हर झाँपू तऽ ओम्हर उघार, ओम्हर झाँपू तऽ एम्हर उघार। शीला दिस तकैत तकैत एक बेर हँसला, आँखिमे जिज्ञासा आनि शीला तकलक हुनका दिस। आँखि मिलमिला कोचिया कोचियाल ठोरे धुआँक पैघ डाँड़ि छोड़ि अस्फुट स्वरे बजला, दीनानाथ, रातुक एकटा सपना मोन पड़ल। बहुक संगहि शीलाक डिम्हा एक बेर फेर उठलै भौंक संगे। देखलहुँ जे एकटा महाग विस्तार धारमे हेल रहल छी। ओहिमे भाँति-भाँतिके कीड़ा आ छोट-पैघ जोंक अछि। हमरो बाँहि हाथ छाबा जाँघमे मारते रास जोंक लुधकल। सोनी चूसैत रहए। ओह, कारी-कारी गुज-गुज करैत एखनो देह सिहरि जाइए। हँ, देखू। हँ, रोइयाँ ठाढ़ भऽ गेल। फेर कहै छी, एकटा घीचि देलियै तऽ ओ बदलि गेल आ तखन ओ माने जोंक बदलि कऽ रामू भऽ गेल आ हँसय लागल आ दीनानाथ भवाके हँसला। सपनो के विचित्र बात होइ छै। की कहलियै भाय? की कहलियै भाय? कोन जोंक? कोठरीके भीतर पैसैत बिस्सू पुछलकनि। बिस्सू, की? की भेलौ इंटरव्यूमे? की सब पुछलकौ? उत्कंठित जिज्ञासासँ रहनि हुनका दीनानाथ जीके। मारू गोली ई सब भावट छै खाली भा टाटक। हँ, जोंक जकाँ किदन कहै छलियै तखन से कहियौ ने। अरे ओ रौतका सपना छलै। आ दीनानाथ हँसि हँसि कऽ अपन सपना कहि देलथिन। भाय आ दोसर जोंक घीच देली भाय आ दोसर जोंक घीच देखतियै तऽ ओ हम रहितहुँ। तेसरकेँ देखतियै तँ ओ भौजी रहितथि। आ गम्भीर होइत बिस्सू बाजल। दीनानाथ हँसय लगलाह आ बजलाह, सत्ते बिस्सू, तोहर मगज खराब भऽ गेलौ यऽ। कहाँ सपनाक जोग, कहाँ तोँ रामू, तोहर भौजी। आँय? कह तँ भाय, हम अहाँ हम अहाँ ओहि नजरिये देखबाक अभ्यस्त भऽ गेल छी। आइ समस्त मध्यम वर्गीय बुद्धिजीवीक इएह हाल छै। कमाइवला एक गोट, खाइवला 10 गो। कमाइवला एक गोट, खाइवला 10 गो। इएह पैरासिटिज्म इएह पैरासिटिज्म हमरा लोकनिके एहि दलित अवस्थाक कारण अछि। हजार कच्छे हमरासँ नीक हँ एखन अहाँके श्रमजीवी अछि से नहि। अपने डेरामे जे दाइ काज करै अछि तकरे देखियौ। तीनू साउस पुतोहु तीन डेराके काज धेने अछि। 30 टाका महीना आ 3 थारी भात नित्य। घरवला भरि दिन ईंटा उघबैत अछि आ साँझ साँझक निशाँमे उठबैत अछि। महराज औ, अपना लोकनि ओकरो ओकरोसँ बदतर छी। हमरा अहाँमे जे जतेक बेकार ओ ततेक तेहन उदार, ततेक पैघ सिद्धान्त पाँगत हजारो कनेक्शनक मोइनमे हम अहाँ घुरियाइ छी। स्वप्नमे इएह पैरासिटिज्म देखल अछि। अहाँ हमसभ अहाँके शोणित हँ सोखि रहल छी, हमसभ अहाँके शोणित चूसि रहल छी। विकल स्वरे दीनानाथ बजला, देखू बिसू, अहाँके गप तऽ कहाँ अहाँ अहाँ तऽ गपके कहाँसँ कहाँ आनि देलहुँ। हँ, अपन बाल बच्चा अपन परिवारक पालन के नहि करैए? एहिमे शोणित सोखबाक कोन गप आबि गेलै हौ? पीयर मुँहपर हँसी आनि शीला बजली, कोनो हर्ज नहि छोटका बाबू, कनियाँ आनब तऽ कहि देबनि जे आइ हुनका कहि देबनि जे दाइ अपन अस्त्र वस्त्र अस्त्र वस्त्रक फिकिर करू, काली नामक सएह हम घोड़ा गदहासँ रखवारी करय लए रब्बीक खेतमे जेना खढ़क मनुख। जेठ भाइक सोझाँ एहि हास्यक अप्रतिभ विश्वनाथ दुत कहि कोठरीसँ बाहर भऽ गेल। दीनानाथ कनिये मुस्की मुस्किया उठला आ शीला सगर्व आँखिये अपना अकाट्य तर्कक प्रशंसा पतिक आँखिमे ताकि लेलनि। ठेहीक अङैठी लऽ दीनानाथ ठाढ़ भेला। टेबुल पर राखल अपन सटका काँख तर दाबि देवालक ठोकल ऐनामे मुँह देखलनि। रुख आ घुरियायल घोरकेस्सा, फूलल-फूलल गाल, भकरार मोछ, दुब्बर भौंहुक तरमे गोल-गोल आँखि। शीला दिस ताकि बजला, चली रिक्शाक ओवरलोड पकड़क अछि। एक्सीडेंट। चली रिक्शाके ओवरलोड पकड़ऽके अछि। एक्सीडेंट आइ काल्हि बढ़ि गेलैक अछि। डेरासँ जखन बाहर भेलाह तऽ दीनानाथ दीनानाथक दिमागी मैदानमे चिन्ता परेड करऽ लगलनि। रामूक आवारागर्दी, बिस्सूक बेकारी, ओ परसू बाढ़ि पीड़ित क्षेत्रक मुआयना करऽ मिनिस्टर साहेब औताह, ठाकुर दीनदयाल सिंहक दिससँ सर्किट हाउसमे हुनक टी पार्टी, 3टा तारीख तारीखकेँ स्वास्थ्य मंत्रीक अबैया। जनता हाई स्कूलके उद्घाटन कऽ लऽ। हँ, काल्हि डी एस पी साहब 2 दर्जन अंडा। गली अन्हार भऽ गेल रहै। मोड़ पर एक आधटा लैम्प, गलीक दुनू कात खिड़कीक उज्ज्वल ठोर ठोलि भभा कऽ हँसैत-हँसैत ऊँच कटगर मकानसँ बहरायल गन्दा नालीसँ अत्यन्त सराइन गन्ध बाहर भऽ गलीक अन्धकारमे विषाक्त भऽ रहल छल। जेबीसँ बाहर कऽ घमायल मैल रुमालसँ अपन नाक बन्द कऽ लेलनि। लैम्पक इजोतमे देखलनि जे फुटपाथ पर एकटा नाङट भिखमंगा एकटा कुबराइ भिखमंगनीसँ मुसकि-मुसकि कऽ गप्प कऽ रहल छल। ओकर सटले एकटा छरहरिया जवान गुदरी-गुदरी अंगा पहिरने, पएरमे थोड़ेक लत्ता लपेटने पातमे सँ किछु फेकैत छल आ बीच-बीचमे पिचल नाक आ मोट ठोरवाली ओहि कुबरी दिस भूखल नजरिए देख लेल करैक जे रहि-रहि कऽ छिट्टा सनक माथकेँ आङुर सन आङुरमे चाङुर सन आङुरमे नोचैत छल। नालीक कातमे रैउरा कुकुर टक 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 लगाके ओकरा ओकर पात दिस देखैत रहै आ ओहिमे सँ खसैत अन्नपर दू एके बेर चोट करै, जे पाबि जाय से जी जी लारि पुनः टकटकी लगाबए आओर असल पिल्ला प्रतिद्वन्द्वी पर एक बेर फेर हुमड़ि घुमड़ि कऽ फेर दोसर अवसरक लेल साकांक्ष भऽ जाइत छल। नंगरा ओहि पतरसुट्टा दिस ताकि नहुएँसँ किछु बाजल जाहिपर ओ कुबरी सशब्द बिहुँसल। दोसरे क्षण हाथक दोनो दोना फेक पतरसुट्टा ओहि नंगरा पर झपटल आ दुनू कुकुर ओहि दोकान दोकानक चारू कात कटाउझ करय लागल। दीनानाथक भारी बूटक आवाज सुनि लड़नाइ छोड़ि दुनू हिनका दिस तकलक आ एक एक एक्के बेर एकटा उपगलीक अन्धकारमे बिला गेल। खाली ओ कुबरी मात्र ठाढ़ि भऽ लैम्पक इजोतमे अपन मोट-मोट ठोरकेँ फराक केने भय विस्फारित गोल-गोल आँखिए हिनका दिस तकैत रहलनि। कुकुर दुनू लड़ैत-लड़ैत दोनासँ किछु-किछु फराक कऽ गेल छल। दीनानाथक भारी बूट दोनाकेँ अनायास पीचि कऽ आगाँ बढ़ि गेल। गली आ सड़कक मिलान पर जे सिन्धी चाहक दोकान छल तकर गन्दा टेबुलकेँ गन्दा कपड़ासँ पोछयवला गन्दा छौड़ा दोकानक कङ्गनी पर ठाढ़ भेल विहुँसैत आँखिए मैल चिट निट चिट-चिट नुआ पहिरने कलसँ पानि भरैत एकटा विगत यौवनाकेँ देख रहल छल। सड़कक रमन-चमन बढ़ि गेल छलैक। रिक्शाक टुन-टुन, मोटरके पों-पों आ ताँगावलाक मिलल-जुलल शब्द आबि रहल छलै। फुटपाथ पर दिन फुटपाथ धऽ कऽ दीनानाथ विदा भऽ गेलाह अभ्यस्त सन ओहि चौक दिस जे दुनू सिनेमाके बीचमे छल। एतहि तऽ कएक बेर ओ ड्यूटीक संग आमदनी कयलनि अछि। मोड़ पर जा कऽ जा अपन परिचित पानवलासँ एकटा कैप्स्टन लऽ दोकानक बगलमे कुर्सी घीचि बैसि रहलाह। सिगरेट पिबैत-पिबैत हुनक तीव्र नजरि कौखन सड़क पर एम्हर कौखन ओम्हर हँ आबै जायवला रिक्शाके देख रहल छल। हँ वएह वएह रिक्शे तऽ 3 गोटे मने बैसल तऽ अछि। नहि, दुइएटा छै। एकटा महाग विशालकाय स्त्री अपन फूलल मुँह पर स्नो पाउडरके चमक देने आ ओकरासँ सुटकि कऽ बैसल कोरामे एकटा का एकटा काचक मुरुत सन कंटिरबीके बैसौने महाग दुब्बर अधबेसू गम्भीर मुद्रामे आ रिक्शावला मोछक जकरा पमहो नहि चलल छलैक तेहने छौड़ा एकटा डाँड़ उठा पैडिलके जोर दौड़ दैत सड़क पर चढ़ाइ खतम कऽ रहल छल। पएर पसारि कुर्सीसँ किंचित ओङठि मुँहसँ सिगरेटक धुआँ फेक दीनानाथ ऊपर आकाश दिस तकलनि। बिजलीक इजोतमे भोथ आँखिसँ आकाश अन्हार कुप लगलै। फेर तारा देखऽमे अयलनि। आकाशोमे ओवरलोड तारा सब छिटकल एकदम सटि सटि कऽ। विचित्र प्रकारक ठेही हिनका आपाद मस्तक आच्छन्न भऽ गेलनि। दमसाइत कन्हाकेँ एक बेर ऊपर दबा एकटा प्रच्छन्न अङैठी केलनि। भाइ, कमाइवला एक, खाइवला दस, यैह पैरासिटिज्म। हम सभ अहाँक शोणित सोखै छी। सहसा अपन छोट भाइक शब्द हुनका मोन पड़ि गेलनि आ बिस्सूक बुड़बकइ ओकर हुड्ड स्वभावपर ममतापूर्वक ई फेरो बिहुँसला। एतबेमे सड़कक ढलानपर अत्यन्त तेजीसँ जाइत रिक्शाक पों-पों हिनका अनमनस्कता तोड़लक। फेर सतर्क भऽ देखऽ लगला। शिकार सुझलनि। एकटा रिक्शा अबैत छल, ओहार तनायल जकर बीचो-बीच ओकर बातीसँ एकर मूड़ी ढाही लड़ैत छल। लग अयलापर दीनानाथ अपन सहज कर्कश स्वरे सोर पाड़लखिन, ऐ रिक्शा! हिनका दिस एक बेर ताकि रिक्शाकेँ कतबै दबा ओ रिक्शासँ उतरल। हिनका लग आबि अपन घमायल हाथकेँ रिक्शा रुख केश लग लऽ जा कऽ बाजल, सलाम हुजूर। ओकर प्रणामसँ अप्रभावित सन जेबीसँ नोटबुक बाहर कए बजला, ओवरलोड चौक, लाइसेंस बाहर कर। दुनू ठोर पसारि बन्द बन्द दाँते ऊपर मुँहे बसात घीच रिक्शावला क्षण भरि चुप ठाढ़ रहल। पेंटक भीतरी जेबीमे ओकर दहिना हाथक आङुर किछु क्रियाशील भेल आ एकटा एकटा छोटे छीन मोड़ल हँ कूट बाहर कऽ के राखि देलक दीनानाथक बामा तरहत्थी पर। मेलछौं लाइसेंसके नीचाँ हिनक तरहत्थीके किछु गोलाइ, किछु चिकनाहटि आ सर्दक अनुभव भेलनि। आङुरक संकेतसँ लाइसेंस कनछिया कऽ देखलनि, एकटा रुपैआ। फेर एक बेर ओकरा दिस तेज नजरि देखलनि। एँ, हिनक नजरि मर्म बूझि ओ कठहँसी हँसि बाजल, हँ, हें-हें-हें, हुजूर, माय-बाप, हँ, मार्किट डाउन। गम्भीर आकृति सी आकृतिये दीनानाथ अपन तहिन अपन दहिना हाथक आङुरसँ खेलाइत पेंसिल जकर कारी लीड मने ठेहीक दुआरे मैल काठ काठमे समाधिस्थ छल, सोझ कयलनि आ नोटबुक पर किछु लिखलनि जाहि पर चिक्कन पेंसिलक खरखर काठसँ चिड़चिड़ी पड़ा गेलै। लाइसेंसके रिक्शावला लाइसेंस लऽ रिक्शावला विदा भेल। रिक्शा के ओहार मोड़ा गेल छल आ ओहिपर तीनटा युवक बैसल रहथि। एक गोटे भावुक ढंगे सिगरेटक धुआँ मुँहसँ बाहर करैत, दोसर कुंजीक जिंजीरकेँ तर्जनीमे घुमबैत अंग्रेजी भाषाक कोनो गाना सीटी पर गबैत आ तेसर बीचमे उकड़ू भेल बैसल खौंझायल नजरिये कोबरा डेगे चलैत रिक्शावलाकेँ देखैत छल। हुजूर पान! दीनानाथ घुमि कऽ तकलनि, पानवला अपन कटघरासँ उचकि कऽ हिनका दू खिल्ली पान बढ़ा रहल छल। पान मुँहगत कऽ पुनः गम्भीर मुद्रासँ सड़क दिस ताकय लगलाह। फर्स्ट शो खतम भऽ गेल चुकल छल। लोकल लोकक कोलाहल बढ़ि गेल रहैक। सड़क पर चुट्टी ससरऽ कऽ द्योर नहि। भीड़क दुआरे एकटा रिक्शावला नहु-नहु रिक्शा गुड़कौने हिनका लगे हँ लगे दऽ जा रहल छल। तीन गोटे रिक्शा दीनानाथ अभ्यस्त नजरि देखलक आ मुँहसँ बाहर भेलनि, ऐ रिक्शा! फेर भावावेशमे जे कहू ओ आगाँ ने बढ़ि जाय। ई ठाढ़ भऽ गेलाह मुदा रिक्शावला हिनका दिस तकलक। रिक्शा ठाढ़ कऽ कए आयल। हिनक वर्दी देख अभ्यस्त हाथे हिनका प्रणाम केलक रिक्शावला। सभ दिनका हिनकर इएह ड्यूटिए रहनि। ओवरलोड छौक, लाइसेंस ला। ओ अत्यन्त अनभिज्ञ नजरिए हिनका दिस ताकि चुप छल। कतेक दिनसँ रिक्शा चलबैत छह रे? एहि 8 दिनसँ सरकार। लाइसेंस छौ? हँ सरकार। कहि ओ फुर्तीसँ जेबीसँ लाइसेंस बाहर कऽ हिनका अपन गप्पक सत्यता प्रमाणित कऽ देलकनि। ओकरा हाथसँ लाइसेंस लऽ दीनानाथ ओकरा दिस फेर गहिकी नजरसँ तकलनि। ओकर मुँह पर देहातक शुद्ध छाप छलै। ओकरा मुँह पर देहातक शुद्ध छाप छलै। हँ, आन रिक्शावलासँ ओकरामे ओतबे अन्तर छलै जतबा कोनो धारसँ धारसँ बाहर टटका आ हाट पर मैल मुँह भाकुरमे। तीन गोटेके चढ़ेबाक हुकुम छैक। तीन गोटेके चढ़ेबाक हुकुम छैक। नहि सरकार। ई सब कहलथिन, ई सब कहलथिन जे चल ले, चल चल, हमसब विद्यार्थी छी, के पकड़तौ? आ कनिये फराक राखल रिक्शा पर सवारी दिस तकलकै रिक्शावला। अच्छा, सवारी पहुँचा के घूम। भयभीत नजरिए भयभीत नजरिए ओ हिनका दिस ताकि अपन रिक्शा दिस विदा भऽ गेल। दीनानाथ ओहि रिक्शावलाक शुद्ध निश्चल व्यवहार पर सोचय लगलाह। ओकर घर हेतै फटकी दूर कोनो देहातमे, भाय बहिन बौह बाप सभकेँ छोड़ि आयल अछि जीविकोपार्जनके लेल। उफ! परेशान कर डाला रे, मील का रास्ता नहीं जानते हो क्या? फिर उधर। दीनानाथ देखलनि, व्यंग्य चित्रक मोटाइ नेने एकटा नवयुवक रिक्शा पर बैसल की कथा बाजल छल। ओकरा चिन्हैत छलथिन। बजरंग राइस मिल मिलक मालिकक बेटा। रिक्शावला अप्रतिभ मुँहे नीचा उतरि कऽ सीट पर हैंडिल धेने घामे पसीने तर भेल सड़कक चढ़ाइ पार कऽ रहल छल। दीनानाथ सोचलनि, असलमे ओवरलोड ई थिक, कारण कारण श्रोतागण, अखन किछु मौसम चेंज भेलै हँ तऽ कण्ठमे कुचकुची अबै छै बेसी। कारण दुनू ओवरलोडके ई पकड़ने छलाह। दीनानाथ सोचलनि जे असलमे तऽ ओवरलोड ई थिक, कारण दुनू ओवरलोडके जे ई पकड़ने छलाह से तकर छओ सवारीसँ अवश्ये एकर जोख बेसी हेतैक। मुदा की एकरा ओवरलोडमे पकड़ि सकै छथिन? कथमपि नहि। मुट्ठीमे राखल लाइसेंस दिस तकलनि। लाइसेंस जे ई आदमी घोड़ा बरद जकाँ बोझ उघि सकैछ। लाइसेंस मनुक्खसँ जानवर बनैके लेल लाइसेंस। फेर मोन पाड़लनि ओ रिक्शावला, ओकरा निश्चल भाव भंगिमा, ओकरा घरमे बेसी लोक हेतैक। आ तखन अपन परिवार मोन पड़लनि। रामूके यूनिवर्सिटीके फीस लगतैक 50 टका 12 आना। अपन पत्नी गर्भभारसँ अलस